जय मिथिला जय मैथिली। स्वागत ये हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हम जा रहल छी घर, यानी हम अपन सासुर, किया तऽ हमर ननौदके छी मधुश्रावणीके निस्तार छी, लास्ट जे होइए, तऽ ओहिठाम हम जा रहल छी। तऽ हमसब ट्रेनसँ जा रहल छी, तऽ स्टेशनपर छी पूर्णिया, मतलब पूर्णिया कोर्टमे स्टेशनपर छी। आओर बाँकी हमरा सब फेर उतरलहुँ, मतलब एक घण्टाके सफर, एक डेढ़ घण्टाके। फेर जे यऽ फेर टोटो लेलहुँ, फेर टोटोसँ फेर हमसब जा रहल छी घर, किएक तऽ एतयसँ 15 किलोमीटर यऽ घर। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर पूरा मधुश्रावणीके ब्लॉग अहाँ सब गोटासँ देखायब। तऽ घर पहुँचलहुँ भोरे भोर, नहेलहुँ सुनेलहुँ। बाँकी एतऽ देखियौ भगवतीके गीत भए रहल यऽ। पहिले तऽ लास्ट छी, तऽ पहिले भगवतीके गीत होइए, बाँकी ओकर बाद किछो होइए। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब। एहिठाम देखियौ सब गोटा मिलकऽ भगवतीके गीत गाबि रहल यऽ आओर अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगके देखबै, किएक तऽ जादा वॉइस हम आवाज नहि देब। एहिठाम फेर बन्नी सब लए कऽ फेर जे यऽ किया चारिटा हाथीपर गौर पूजा हैत, किया तऽ लास्ट छी। दूटा पहिले तऽ पुछते रहए, बाँकी लास्टमे चारिटा हाथी भए जाइए। ओहिपर चारू आओर चारिटा बन्नियो यऽ, दूटा पहिलका यऽ मतलब आओर दूटा फेर लास्टके यऽ, नैहरा सासुर पहिलको यऽ, नैहरा सासुर लास्टके यऽ। तऽ एहिठाम देखियौ हमर ननद आबि गेल यऽ कोबर घर, गौरी पूजा हैत आब आओर सब विध हैत। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करब ब्लॉगके। धन्यवाद। लिली संसार अनु पर नेतनिक बढ़ाएबा बिसर बिसर बारंगियारी बिखा बिखर बियारी ओ जे चल्ली पहुँचो बहिन पहुँचो देव दुरंतर भेली हाथ करेली माथा फूल चल्ली बिसर महीना पूर मधात रजाक बेटी जिया कुमरक बहिन पहुँच पूत हा पुआ अखरोट मखरोट मोन बड़ सुहाग बड़ सुंदर बड़ आधार सन जगत सन दैसन भाग लिली संसार अनु पर नेतनिक बढ़ाएबा चिपरी पाथो थपा थपी लट छिलकाबो केस लट में पूछो गे गोरी तर स्वामी कौन बयेस पान खाए मुख छोड़ो डंटा हाथी मारे ओ बलमंता सिंह मार करे सियार ओही पुरुष के हम गोरी गे दा गोरी गे दा पिसकले स्नान तोरा थती को बरस जल बात को बरस जल अहाँ भाइके रिलेशन, मामा रिलेशन से चुनबै छियै कि ननदोस रिलेशन से? कोनो रिलेशन नहि। मामा हस मामा छियै, ओजा भगिनी छियै ने, पूछ रही। गीत गाबै।